पानि के आवाज से पता चलि जाय जे पानि में करेंट कते छै। मैथिली में दार्जिलिंग देखियौ आब अहाँ सब। मंदिर नजदीक आबि गेलैए। देखियौ गाड़ी सब आब पूरा जाम, पार्किंग आ जाम दुनू सब बाबा धाम वाला ड्रेस में बोल बम। देखियौ बीच पहाड़ पर पानि होबऽ लगलै। यहाँ देख सकै छियै घर सब छै। एतऽ हम सब स्कूटी और बाइक लगा कऽ रुकलहुँ हेँ, कियाकि पानि भऽ रहल छै करकरा कऽ। पहाड़ के बारिश एहने देखाइ छै। देखियौ पाछू पहाड़ आसमान टकरा जाइ छै कखनो तऽ बरसऽ लगै छै। कपड़ा बोदर भेल छै लेकिन मजा आबि रहल छै। कपड़ा भीजतै 10 बेर भीजो 20 बेर भीजो कोनो दिक्कत नहि छै। बरसा बट की हेतै, सर्दी बुखार हेतै। देखियौ ई हमसब जे महादेव मंदिर के रास्ता, देखियौ मेघ उड़ि रहल छै। इनका से घर में हेतनि मेघ, बेडरूम सबमे मेघ सब घुसि गेल हेतनि। अहाँके देखियौ पहाड़, ई मंदिर महादेव मंदिर के रास्ता में आ बहुत हाइट पर आबि गेल छी हमसब। इहो सब मंदिर कते दूर छै यौ मंदिर? भैया मंदिर कते दूर छै? कितना दूर है मंदिर? 8 किलोमीटर। चलू यौ चलू। ई देखियौ पहाड़, ई सॉलिड छै एकदम जबरदस्त देखा रहल छै ने। पूरा पानि भऽ रहल है। सब बैसल छथि कमरथुआ सब। देखियौ पानिओ होबऽ लगलै फेरसँ। चलू अखन आगू जाइके छै महादेव मन्दिरमे। देखियौ पहाड़सँ आसमान टकरा रहल छै, एहिना देखायत। देखियौ आसमान आओर पहाड़ एकठाम देख रहल छियै। वएह घर सब देखियौ कते हाइट पर छै। देखियौ घर सब कतऽ छै, देख रहल छियै। इएह इएह तऽ देखबै लए अहाँ सबके हम अनलहुँ हेँ। इएह हमरा अपनो देखैके रहए, अहूँ सबके देखैके। देखियौ की सुन्दर दृश्य छै, की नजारा छै। आहा हा, सुकून छै। चलू आब फेर आगू चलै छी। ई देखियौ पहाड़के बीचमे घर, देखै छियै पूरा पहाड़ पर घर छै। पानि भऽ रहल है एखन। देखियौ मेघ, हिनका सबके घरे पर मेघ छनि, छत पर मेघ आबि जाइत हेतनि। और ई घरके डिजाइन सब एकदम अलग अलग डिजाइन। देखियौ बीच पहाड़ पर पानि होबऽ लगलै। यहाँ देख सकै छियै घर सब छै। एतऽ हमसब स्कूटी और बाइक लगा कऽ रुकलहुँ हेँ, कियाकि पानि भऽ रहल छै करकरा कऽ। छाहरिमे आबि जाइ छी। देखियौ चाय बगान, पूरा चाय बगान छै और पानि होबऽ लगलै। बढ़िआँ मजा आबि रहल है, लेकिन एकदम पानिमे भीज भीज कऽ कपड़ा बोदर भेल छै, लेकिन मजा आबि रहल छै। कपड़ा भीजतै 10 बेर भीजो 20 बेर भीजो कोनो दिक्कत नहि छै। बरसा बट की हेतै, सर्दी बुखार हेतै, कोनो दिक्कत नहि छै, ओहो नहि हेतै। देखियौ मजा आबि रहल छै एकदम सुकून। बैसल छी इंतजार कऽ रहल छी। की भाइ मोन लगै छै? हमरे दुआरे हुए एलहुँ हँ, नहि तऽ नहि अबितहुँ अहाँ। पहाड़के बारिश एहने देखाइ छै। देखियौ पाछू पहाड़ आसमान टकरा जाइ छै कखनो तऽ बरसऽ लगै छै। देखियै ई अहाँके चाय बगान है पूरा। उम्हर हमसब अगर जाय कालमे अगर मौका भेटै देखायब, उम्हर तोड़ै फाड़ै छलखिन से सब। चलू आब विदा हो। पानि कनि कम भेलै कि निकलि जाउ, फेर तेज भऽ जायत नहि तऽ। सब आब निकलता, ई नहि जे हमहीँ टा निकलबै, सबके निकलैके छै, सब भगता आब। देखै छियै यौ पहाड़, वएह रोड, ओहि रोडमे गोटा गाड़ी एखन अछि नहि। हमसब चढ़ा नहि चढ़ल जा रहल छी हाइट पर। महादेव मंदिर कखन भेटत बुझल नहि अइ, तऽ जानकारियो नहि रहए। सीधा विदा भऽ गेलियै जे हँ महादेव मंदिर जायके छै तऽ जेबै। देखै छियै मेघ, मेघ भिड़ गेलै। आब हमरो सबके मेघ तेघ भेटत ऊपर जायब तऽ। देखियौ हैया ई कमर कमलथुआ से पूछऽ दिअ जे महादेव मंदिर कते दूर छै। गाय महादेव मंदिर कते दूर छै? महादेव मंदिर कितना दूर है भैया? महादेव मंदिर कितना दूर है? और दूर है 6-7 किलोमीटर। ई मंदिर पर जाके छै शिवा टेम्पल, एकरे ताकै छलियै ने। इएह मंदिर बाबा के हमसब ताकि रहल छी महादेव के। चलू हैया एकटा तऽ छै छोटका एतऽ मंदिर, प्रणाम करू एतै। शिव मंदिर महादेव मंदिर जतऽ अहाँ सबके आबैके रहै। देखियौ बुझल नहि रहै, बाबाके बुलावा रहै तऽ आबि गेलियै। महादेव मंदिर अहाँके शिवजी, हर हर महादेव, हर हर महादेव। शिव खोला मंदिर कहलखिन जे प्रसिद्ध छै एहिठाम, ओ 3 किलोमीटर मात्र छै। कार नहि जा सकै, बाइके से जाय पड़तै। तऽ हमसब नाहो स्कूटी आओर बाइक से चलल जाय। देखियौ ई हमसब जे महादेव मंदिर के रास्ता, देखियौ मेघ उड़ि रहल छै। इनका से घर में हेतनि मेघ, बेडरूम सबमे मेघ सब घुसि गेल हेतनि तहन। देखै छियै, देखियौ हँ तहन की देखै छियै पूरा आसमान छनि, घरेमे छनि ने मेघ हिनका सबके, कोन दिक्कत छै। देखियौ इएह देखबैके रहै अहाँ सबके विशेष कऽ। मेघ उड़ि कऽ हैया घर दिस जाइ छै। लाउ लाउ कनि उम्हर लाउ कनि, मेघ देखै छै उड़ै छै घर दिस। हँ हँ, फल्लाँ के घरमे चलि गेलै मेघ। माय गे, तऽ अहियो झगड़ा कऽ लेतै इम्हर, हमरा घरमे तोरा घरसँ मेघ उड़ि कऽ एलौ। देखियौ घुसि गेलै। वाह, देखियौ ई अहाँके दार्जिलिंगके चाय बगान सेहो छै एम्हर, आओर ई पहाड़। शिवखोला मंदिर, मंदिर जा रहल छी। कोन मंदिर छलै? शिवखोला। शिवखोला मंदिर। आओर हम अहाँके बतबै छी जे हमरा पहाड़ लेल एहि एक्साइटमेंट रहै कि पहाड़मे जे चीज देखै लए भेटै छै ने, ओ कतहु देखै लए नहि भेटै। सच्चाइ जे छै ई पूरा अहाँके मेघ पूरा देख सकै। एतऽसँ अगर कूदि जाय तऽ की हैत? किछु भऽ सकैए, लेकिन कुदबै नहि। मन्दिर जेबै, फेर दार्जिलिंग जेबै। टी स्टेट देखियौ, रोड उतरि रहल छी हमसब धीरे धीरे। टी गार्डन के बीचसँ रोड, चाय बगानके बीच। देखियौ, एते काल चढ़बै छलियै तऽ दिक्कत होइ छलै हाईवे, आब उतरैमे दिक्कत भऽ रहल है हमरा सबके। मंदिर नजदीक आबि गेलैए। देखियौ, गाड़ी सब आब पूरा जाम, पार्किंग आ जाम दुनू। सब बाबा धाम वाला ड्रेसमे, बोल बम। देखियौ, महादेव मंदिर आबि गेल छियै। नीचो लऽ चलब, नीचामे सेहो लऽ जाकऽ देखायब। देखियौ, एहि कातसँ सेहो देखा दै छी। की सुन्दर दृश्य छै, की सुन्दर दृश्य। देखियौ, आहा, इएह सब तऽ देखै लए आबै पहाड़, एहि लेल कहै छी। देखियौ, इएह मंदिर छै। लाइन लागल है। हमसब अंदर नहि जायब कियाकि लाइन बहुत लंबा है। देखियौ, लाइन कतऽ लागल छै। शिवखोला मंदिर, शिवखोला मंदिर। देखियौ जे भक्त सबके भीड़ देखियौ, हैया देखियौ, कते सुन्दर लागै छै। देखै छियै, इएह हमरा मेन बनबैके रहै। इएह सब शानदार लागि रहल छै। भीज गेलहुँ हेँ, लेकिन मजा आबि रहल छै एकदम। आब अहाँ सबके लऽ चलै छी हम अथी देखबै लए, नीचाँमे जे नदी छै ओ देखबै छी। एहि दने रास्ता छै, लोक सब एहि दने आबि रहल छथिन। एहिमे सब बुझाय जल लै छथिन। चलू देखबै छी। जुत्ता सब तऽ घिना हेतै, बुझल बात छै, लेकिन कोनो बात नहि, जुत्ता फेर किनेतै, फेर धोएतै, लेकिन ई जगह बेर बेर नहि आबि पेबै। देखै छियै, ई रास्ता छै। आवाज सुना रहल है, पानिके के आवाज छै। देखै छी, ई छै असली, मतलब पूरा एक्सप्लोर कऽ रहल छियै। कतबो पानि भऽ रहल छै तऽ कोनो मतलब नहि छै, हमसब तैयो आबि रहल छी पूरा नीचाँ तक। हमर लोक सब पहिले छथिन। देखियौ, देखियौ, इएह देखबैके रहै मेन हमरा, नीचाँ ही ले लेलहुँ। पानिमे करेंट देख सकै छियै कोन लेवलके छै। देखै छियै? चलू, आगुओ लऽ चलै छी। करेंट बहुत बेसी छै, इम्हर लऽ चलै। पानिके आवाजसँ पता चलि जाय जे पानिमे करेंट कते छै। देखियौ, उम्हर देखियौ, पानि पूरा पानि छै जा रहल है। पानिके करेंट देख रहल छियै? स्पीड, भयंकर स्पीड छै पानिके। मजा आबि रहल है। हाँ हाँ, देखियौ तऽ मैथिलीमे दार्जिलिंग देखियौ आब अहाँ सब। अलग मजा छै, अलग मजा आबि रहल छै। सबसँ बढ़िया पार्ट अखन तक तैयार रहलै। की राघव जी, मुकुंद बाबू, मजा आबि रहल छै ने सब गोटा के? देखियौ अहाँके रिवर के पाछू झरना। ई सुकून, ई मजा कतऽ भेटतै? मजा आबि रहल एकदम। आब दार्जिलिंग विदा हेबै तऽ चलै छी आब दार्जिलिंग। बहुत भेलै फोन, मजा आबि गेलै एहिठाम। लेकिन आब हमसब महादेव मंदिरसँ निकलि जेबै। आखिरी दृश्य देखा रहल छी। देखियौ, बादल पूरा पहाड़मे। आखिरी दृश्य, आखिरी नजारा। एतऽसँ निकलब आब सीधा दार्जिलिंग लए। काफी लेटो भऽ गेलैए। कोन जगह? कुर्सांग छै ने? कुर्सोंग, कुर्सांगमे अहाँ सबके आब देखायब हम। एम्हर सब रील तील सेहो बना रहल छै, दम दम लगा कऽ सब व्यस्त छथि। सब अपन अपन काज कऽ रहल छै। जगहे एहन छै, लोकेशने एहन छै। अहाँ सबके हम चाय पत्ती एकोटा नहि देखेलहुँ तोड़ि कऽ। इएह चाय पत्ती। चाय बगान दार्जिलिंग में चाय पत्ती नहि तोड़लहुँ तऽ की तोड़लहुँ? ई चाय पत्ती देखियौ, इएह भोरे पीबै छै तऽ भक टूटि जाइए, वएह चाय छै। ई पूरा चायके बगाने, पाछू पूरा चाय बगाने जते देखा रहल सब चाय बगान छै। आओर एहि कातका दृश्य सेहो देखा दियौ ने, एहि कात पहाड़। तऽ आब हमसब अहाँके एतऽसँ निकलब। चाय, दार्जिलिंगमे चाय आओर पहाड़, इएह दूटा चीज प्रसिद्ध छै। आब एतऽसँ हमसब लऽ कतऽ कुरसोंग जाइके छै, कुरसोंग लऽ जायब। कुरसोंगमे आओर बढ़िआँ नजारा, एहिसँ बेसी बढ़िआँ ने पहाड़। चलू, चलै छी कुरसोंग। आब यादव जी हमरा सबके जतऽ लऽ जायत, कियाकि ई आओर ई दू आदमी गाइड छथि हमर, हमरा तऽ ओते जानकारी नहि अइ। चलल जाय यादव जी, आब बड़ी लेट भऽ जेतै ने। चलू, आब इम्हरसँ हमसब निकलि रहल छी। देखियौ कते सुन्दर लागै छै, आखिरी दृश्य देखा रहल छी। आब चलै छी, एतऽसँ निकलब हमसब दार्जिलिंग लेल, कुरसोंग। हमरा संगे भाई हमर, आर हमसब कतऽ? कुरसोंग ने, कुर्सियांग। चलो।